आइ सप्ताह विपताके पहिल पूजा ई सब दीदी दाइ काकी सब लागल छथिन। अच्छे ई पाबनि जे हेतै से केना केओ नया आदमी करऽ चाहथिन तऽ केना करथिन? केना करथिन, पुआ बनेथिन, काल्हि खनी बर बनेथिन, केरा देथिन, फल फूल लेथिन, सब नव वस्त्र पहिरथिन, आ सब अथी लेथिन, की कहै दूध लेथिन, फूल लेथिन। एक दिन पहिने पुआ बनेथिन, 22 पू 22 आर अरबा अरबा अरबाइन सेहो करथिन? नहि, एहिमे अरबा अरबाइन नहि खाइ छै। 22 पुआ, 22 बर आ फल, केरा, मिठाई। मतलब जेना एक दिन पहिने ई सब कऽ लिअ, सब चीज ओरिया लिअ, पुआ तुआ बसिया बना कऽ रात भेने से अहाँके पूजा होइ छै आ बन्हाइ छै। तऽ ई जे करे जाइ छियनि तऽ एहि सब पाबनिके की सब महत्व छै? ई हिनकर महत्व इएह धान छनि होइ छै, सप्ताह पुत मे होइ छै, बाँझीके पुत होइ छै, निर्धनके धन होइ छै, कोढ़ियाके कया होइ छै, जे महेश्वरके दोसर जे मनोकामना सब पूरा होइ छै। सबटा महारानी सबटा दै छथिन। अच्छे वीडियोमे अहाँ सब बनल रहब आओर जखन पूजा चालू हैत, कथा सब हैत, तखन अहूँ सबके देखायब। हँ। आइसँ पाबनि स्टार्ट अथी हेतै, चालू हेतै, तऽ कतेक दिन चलतै ई पाबनि? बैसाख तक, बैसाख 3 महीना के बाद उठतै, 3 महीना ई हेतै ने अठबारे। रैबे रैबे। आ जे बैसाख नहि बुझैत हेथिन तऽ कोन महीना तक चलतै? मई तक की चलतै? हँ, मई। आ ई लास्ट मे जाकऽ फेर ओथियो मे होइ छै ने, ओ उठे जेना छठि भगवान के उठे छनि तऽ? हँ, 6 मास, 3 मास के भार उतरल, 3 मास के भार उतरल से ओही में उतरतै। पोखरि मे जाकऽ? नहि, एहिठाम। अते? एहिठाम आइ चढ़तै। ओ एहिठाम आइ चढ़तनि 3 महीना के। जब कथा समाप्त भऽ जेतनि तऽ पीढ़ी उठतनि जे 3 महीना के भार उठबै छी। आ जहन ई सोपेतनि मई मे मतलब डाली ताली जेना बनै छै, मानि लिअ। तहन ओहिमे से 3 महीना के भार उतरतै। डाली होइ छलै अगहन वाला मे, ओ छोड़ि देलियै हमसब। ओ 6 मास मे होइ छै। अरे ओकर रवि वाला भेलैये तऽ सप्ताह महारानी वाला कम होइ छै तऽ। हँ, तऽ जकरा नहि बुझल हेतै तऽ से कम से कम तऽ बुझेबहक ने जे की गप होइ छै। जय जय। बैसै जाउ ने, फैल से बैसू ने, बेला घुसि जाइ छी। जय। सप्ताह महारानी के जय। शांति शांति, सब शांति। हँ, शुरू करू, शुरू करू। ये ये ओकर डाली हुआ आबे आशीष के अंदर। बैठू ने। आइ तऽ फूले डूबि लेलखिन हँ ने। नल राजा रहथिन, जलाती रानी रहथिन, हुनकर चेला रहथिन। दाइ यै, अहाँ सब की करै छियै? हमसब सप्ताह के गोरा बनै छी। हमसब तऽ सप्ताह के गोरा बनै छी। तकर एहिसँ की होइ छै? धन धन होइ छै, पूत होइ छै, धन होइ छै, पूत होइ छै, मनुष्य के जीव होइ छै। ई नहि पड़ै छै। कहलखिन जे हमहूँ बान्हब, बान्हब तऽ केना हैत? डोरा नहि, बर नहि अइ, फूल नहि अइ आ बर नहि अइ, फूल नहि अइ, तऽ हमरा केना हैत? हमही सब देब, 22 फूल देलखिन, बर देलखिन, फूल देलखिन, डोरा देलखिन, सब बान्हि कऽ गेली। रानी पुछलखिन कि शिव बाबा एला आ तऽ हमसब डोरा बान्हब सप्ताह बिपताके। एहिसँ की होइ छै? एहि जब होइ छै, शिव होइ छै, धान होइ छै, पूत होइ छै, मनुष्य के जीव होइ छै। छै, बाँझी के पेट होइ छै, निर्धन के धन होइ छै, महिला के काया होइ छै। साड़ी सरियाउ अहाँ, आ नहि तऽ अहाँ उठू। काया होइ छै। उतरिए जाउ बाबू। उठि गेल रहथिन। नहि, टांगो दुखायल। आ बैसो ने। ए, एहि पर छलहुँ ने, नहि भेल। फागुन मास भेलै, पूर्णिमा प्रात ई डाली धऽ दियौ ने ओहिठाम। भैरवा तीज भेलै, सब दाइ माइ बनैत छथिन, रानी सेहो बान्हऽ गेलखिन। रानी चैया दुनू बनि कऽ एलखिन। आनन्द राजाके दै छलखिन आ पानि ढारि कऽ पानि देलखिन पानि कऽ। कहलखिन राजा के रानी आइ की बात छै जे अहाँ पानि छाँटि कऽ दै छी? कहलखिन नहि कोनो बात, हम सप्ताह महारानीके डोरा बनेलहुँ हेँ। एहिसँ की होइ छै? रहुदास दोसराइ छथिन तऽ सोन रूपके अहाँके ठाम डोरा बन्है छी। डोरा काटि कऽ फेक देलखिन राजा, रानी जोड़ि लेलखिन, पहिर लेलखिन। फेर प्रात भेने की ओ रातिमे सुतल राजा फेर पानि आबि कऽ देखलखिन। देखलखिन तऽ कहलखिन रानी से ई बड़ हट्टी छै, काटि डोरा की भेलै? ई डोराके जरा दे, डोराके जरा। सप्ताह महारानीके अंग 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 फोका पड़ि गेलै, अंग अंग फोका पड़ि गेलनि। सप्ताह दूटा दुनू बहिन छथिन। कहलखिन कि जे बहिन सप्ताह बहिन राजा रानीके देखियौ जे हमरा अबैत कऽ लाल आ सरोवर चीज सब आ हमरा से एक बेर काटि लेबै। रानी पहिले डाहि देलकै, अंग अंग फोका पड़ि गेलै। कोनो बात नहि। कुमारि कन्याके रूप धऽ कऽ ठाढ़ भेल। मामा हाथ पकड़लकै। रजवा रनिया सुतल छाती जागल छल, सुतलो छी जगलो। नवारी भूख लगल छै बुढ़ारी, लेकिन आइ नहि कहब काल्हि। फेर प्रात भेने गेलखिन कुमारि कन्याके रूप धऽ कऽ सत्ता महारानी। कहलखिन रजवा रनिया सुतल छाती जागल छल, जगलो छी आ मुनो मुनो पछतैतो छी। नवारी दुख लेना कि बुढ़ारी? तऽ कहलखिन आइ नहि कहबो काल्हि। फेर प्रात भेने गेलखिन, फेर कुमारि कन्याके रूप धऽ कऽ ठाढ़ भेलखिन। कहलखिन रजवा रनिया सुतल छाती जागल छल, हमरा चंगेरी में से नवारी दुख लेना कि बुढ़ारी? कहलखिन कि हम हमरा नहि नवारी ककरो जात बुढ़ारी नहि काटल जाय। बुढ़ा नवारी आगा देखने छथिन। ये कन्या कनि देखा दियौ तऽ हमर चंगेरी। हाँ हाँ, ई ई कन्या, ई हल्ला कनिकबा कन्या ओहि डाली में। भैया, एहिमे देखो। ओहि डाली में, डाली में। एहि डाली में देखो। कहलखिन कि जे रहु दास उठलखिन, बेटा कानऽ लगलखिन। कहलखिन चिड़िया के, कहलखिन जो चिड़िया लागऽ हुनका यार गोर ओहि डाली में से ओहि डाली में धऽ दे, ओहि पे धऽ दे। टोल पड़ोस सब दुखऽ लागल। जतेक हुनका गऽ धऽ कऽ देलखिन। आइ आइ गऽ धऽ कऽ रानी के 2 दिन 4 दिन देलखिन। सप्ताह महारानी कहलखिन जे तू की बुझते, ई एते घमंड केलक। रंग घोरि कऽ पुरहितनी के से थप्पा नहि, दऽ दे। आब हिनका से नहि अथी और नहि गेलखिन। सब जाकऽ 2 बेर चमकाबऽ लगल। एते दिन राजा 2 बेर कमाए खा लै छलखिन, आइ देतनि नहि देतनि से हुनका सब कहलखिन छै जकरा अहाँ लात मारि कऽ कमेबै से अहाँके से आइ नहि किछु बेर चमकत। हमरा नहि, हम नहि जायब मांगऽ। रानी कहलखिन राजा जाहि नगरमे स्विच दियौ मोटर के। सुख केलहुँ ताहि नगरमे ओ नहि करब। अष्टदर्भक अथी सौंसे ढोलो पिटा देलखिन। राजा रानीके विपत पड़लनि। सबटा ले अष्टदर्भक पेठार लेलखिन, हँसी लेलखिन, चिड़िया लेलखिन, बहुला राजा रानी विदा भेली। दू काटल आ की दूर गेलखिन, रानीके नहि जा भेलनि। कहलखिन राजा बहिन तू ओहिठाम छै तऽ अपन परात तऽ छै के छै हमर बहिन छै बाप गेलखिन। ककर पोखरि ककर बनिहारी राजा पोखरि बहिन रानीके कहलखिन कते दल कते सर नहि दल नहि सर। कहलखिन कि जे अथी हुनका देखिन जाकऽ हुनका ओहिठाम काज रहनि। हुनका भरसारमे बैसऽ लए देलखिन आ तऽ खरतर देलखिन बैसऽ आ देखिन सोन ढरुआ बाँटऽ लए। भरि दिन बीत गेलनि, केओ नहि खोज करथिन बहिन बहिन अथी केओ नहि। तहन भरि दिन दुनू प्राणी बाट तकने। रातिमे 12 बजलै तऽ रानीके चिड़िया गेलनि जाँतऽ। कहलखिन दाइ ये भाय भाज कहि कऽ एकरा किछु अहाँ आदर केलियै? गे हम की करबै कि तू करबही? देखऽ गेलखिन तऽ किछु नहि रहै अथीमे भण्डारमे। खोखरन भात, मसरन दालि आ घोर मट्ठा दही लऽ कऽ देबऽ गेलखिन आ कटियामे पानि। कहलखिन राजा जे आइ बहिन जे अपनेसँ देबऽ लगतै तऽ बढ़ा देतै आ विपत्ति पड़ला तऽ राजा रानी विदा भेलखिन। पृथ्वीमे आइ सब आदमी पृथ्वी ठोकै जाइ कहलखिन हे पृथ्वी माता, आइ हमरा विपत्ति पड़ला तऽ बहिन हमर ई आदर केलनि हेँ, जाहि दिन गाल बजेती ताहि दिन अहाँ देखा देबै। हे वसुन्धरा ताहिमे कऽ धऽ देलखिन, सौंपि कऽ दुनू प्राणी विदा भऽ गेली। गेलखिन कहलखिन कि रानीके नहि चलि रहल। कहलखिन राजा आब कहू जे अपन बड़ा हँ मित्र छथि गेलथि मित्र ओतऽ कलयुगमे दोस्ते काज अबै छै। ओतऽ गेलखिन जहाँ राजा ओ कहलखिन ककर पोखरि ककर माथा पोखरि माटी परिहार। कहलखिन कहियो मित्र अबै छथिन। जहन मित्र गेलखिन तऽ हुनका सागर चानन चौड़ा से केलनि आ हुनका बैसेलखिन राजा रानीके। हुनका ओहिठाम रहनि बेटीके बियाह, हार छला देलखिन रानीके। हुनका महारानी पड़बाके रूप धऽ कऽ घुमि गेलखिन। राजाके लाल जतऽ पैखाना तऽ हुनका चानीके लोटा देलखिन दोस्त, ओहो जाकऽ बानर आबि कऽ लऽ गेलनि। आबि कऽ अङ्गनामे ठाढ़ की भेला तेना एना आब तऽ की कहू, आब तऽ चोरके नाम लगा तऽ की करब, जे दिन घटै तऽ हेबे करत। चलू से राजा रानी दुनू दोस्त बैसला खाय लए, 56 प्रकार रहनि। कहलखिन कहू मित्र जे अंतिमके स्वाद। कहलखिन की कहू जे हमर बुरा खुलीके स्वाद से अहाँके 56 प्रकारके तऽ कोनो दिन घटल अछि। फेर ओतऽसँ विदा भेला। की दूर गेलै रानीके नहि छै, गुल्लेरके गाछ रहै बड़ा सुभग। कहलखिन रानी जे राजा गुल्लेर गाछ तोड़ितहुँ आ खैतहुँ, अपनो खैतहुँ रघुओ दास खैतहुँ, विदा होइतहुँ। गेलखिन राजा ओ गुल्लेर आकाश लऽ गेल। कहलखिन सप्ताह महारानी आ जे जे पेट भरि गेल की करू की करू रही गुल्लेर आकाश गुल्लेर आकाश लए गेलखिन। राजाके एकटा सोनाके फेकल ओ खानमे लटकि गेलै, खानमे लटकि गेलै तऽ ओहो राजाके चीज छलै सेहो चलि गेल। आब की करब? फेर किछु दिन विदा भेलै, एकटा सरोवर रहै, सरोवरमे कमल फुलायल रहै, बड़े विशाल बहुत। राजा राजा भरि फाँफर 12 बड़े किसान तोड़लनि आ दुनू प्राणी खेलनि। ओतऽसँ फेर विदा भेलै। की दूर गेलखिन एकटा रहै, नाग रहैत रहै, सबके उपद्रव करैत रहै तऽ कहलकै सब हरवा चरवा ओकरा मारैत रहै। ओ नल राजा देवंती रानी के कहै छै के नाम पुकारैया। कहलखिन चलू जे खेल भला करियौ। राजा की गेलखिन सरोवरमे नाग बाहर भऽ गेल, छत्रकारी ठाढ़ भऽ गेल। राजाके कहलकै जे हम आब अहाँके डसि देब। राजा हमरा केना अहाँ डसब? कहलखिन कलयुगमे जे रक्षक सेवक छल जकरा अहाँ उपकार करबै से अहाँके छत्रकारी नीक ओ लऽ लेलकनि। फेर ओतऽसँ विदा भेला। किछु गेलै गमइ एलै, गमइ एलै। रानी कहलखिन राजा गमइमे कुटमैन करला गेलखिन हँ तऽ दुनू ननैद भए गेलै पिसिया करैत, दुनू लक्ष्मी भोगैत रहै, दुनू हँसी मजाक होइत रहै। जा गेलखिन जाँता की जाइ रहै, दुनूमे झगड़ा भऽ गेलै, गेलै हरा दरा खसल। कहलखिन जे किछु रानी दऽ देलनि। कनि देखी लऽ कऽ मलहा माछ मारैत रहै। अहाँ लगा 4 महीना जाल फेकैत रहै मजा। कहलखिन कि राजा रानी मलहा की जाइ रहै, रहुआ बुआ करैत रहै, जाल काटि गेलै, जाल फाटि गेलै, टेकरा पोती भऽ गेलै, दुनूमे झगड़ा भऽ गेलै। कहलखिन कोन एहन अभागल आबि गेल जेना भेल? लेकिन कहलखिन रानी माछ लिट्टी लगा माछ पका, हम नहेने अबै छी। देखिन राजा नहा लेल, रानी लिट्टी लगा कऽ धोबऽ गेलखिन झरकायल माछ। कहलखिन जे राजा खेलखिन करकू से मुँहे केना झरकायल लिट्टी आ पकायल माछ खेता? गंगा कहलखिन सप्ताह महारानी एखनो एकरा गौरव नहि गेलैए से धोए कऽ खेतै। तेहन हिलकोर एलनि जे ओ माछ चलि गेल आ ओ पीपरक पात बनि कऽ उगि गेल। कहलखिन रानी राजा एलखिन की भेल? तऽ की कहू, बड़ हमरा छलै सुखाके भूख आ जेहन खेलहुँ खूब बुझियौ तऽ सुविधा भऽ गेलै। राजा दही कतऽ छै? किछु दिन जहन गेलखिन एहिमे कथी छै? एहिमे की छै? उएह छै। बुझि गेलियै। ओतऽसँ राजा विदा भेला। गेलखिन, एकटा तीर्थ रहए, ब्राह्मण खाइत रहै सतुआ घोर। पूर्णिमाके प्रात रहै, चैत मास रहै। कहलखिन कि राजा माँगि कऽ लाउ गऽ। गेलखिन, सतुआके जाय रहए, ब्राह्मण देखथिन कनि लगेलै। फेर गुप्ता महारानी आबि कऽ ओहिपर चर्चा कऽ देलखिन। कहलखिन जे ई जे खेतै से बैसाख मास कते पुण्य हेतै, एकर सत्र एकोटा नहि रहतै, से नहि, एहन काज नहि कर। फेर ओ सतुआ जे रहै से चट्टा कहलखिन जलकर रहै बड़ा सुन्दर। गंगा जी बहैत रहथिन, गंगा बहैत रहथिन। राजा कहलखिन, एहन सुन्दर अथी बनकर तऽ कटलहुँ, जलकर कहाँ कटलहुँ, केना काटब? कहलखिन रानी, राजा जब धर्म केने हैब तऽ पापक फल दुःख छै आ अथी छै, धर्मक फल सुख छै। जरूर छै धर्मो केने हैब। सीटी काटी बेर बना कऽ बिया अथी कऽ कऽ तीनू आदमी चलू, बेर बनाउ। बेर बनेलखिन, बीचमे रहुदासके रहै। दुनू प्राणी दूरीसँ अपन हिलकोर दैत सत्तक नैया धर्मक सेवा लऽ कऽ विदा भेलै। बीच गंगाजीमे जहन गेलथि, फेर सभटा महारानी पाछे पाछे। दुःखसँ कतहु भगै छै लोक, ओ दुःख चिहाइते छै, छै गेलखिन। कहलखिन कि एतेक एतेक दुःख देलियै आ तैयो ई दुनू प्राणी गिरहत छलै। जाकऽ मुसरी बनि कऽ गेलखिन, मुसरी बनि कऽ गेलखिन, मुसरी बनि कऽ गेलखिन। ओ की केलखिन तऽ काटि देलखिन रहु दास, ओहिमे खसि पड़ल, रहुआ बुआ ढोकि लेलकनि। आब कहलखिन राजा रानी, जहन एकटा छलै, कतबो दुःखमे बच्चा रहै छै तऽ लोक सुखीसँ रहैए, आ जे ई बच्चे छै गेल जीवके की कर। दुनू प्राणी टूटि गेलै। चलि गेलै तऽ लोकसभ नहाइत रहै घाटपर गंगाजी पर। देखलक मुर्दा बहा कऽ अबै छै। कहलकै, हो देखक, दू बाँस दऽ मुर्दा हेतै तऽ दहा, नीक हेतै तऽ ऊपर भऽ जेतै जीबै, आ नहि तऽ दहा देबै। गेलखिन तऽ दुनू राजा रानी ऊपर गेलै। दुनू कानल खीजल रहै, चन्दन गाछ रहै, झिर झिर बसात बसै। रानी कहलखिन, राजा, हमरा तऽ नींद होइए। राजा जान खसेलखिन, रानी ओहिपर ढठा खसि पकड़ि रहलियै। फेर सभटा महारानी कहलखिन, अरे जैसे भेलै, धान लेलियै, पूत लेलियै, फेर सियाके जाने पर सुतल छै, एकरा की कर? तेहन राजाके मोन भेलनि। कहलखिन, हम राजा छलहुँ, हमरा संगे लश्कर चलै छल, हमर छलै जाइत अथी चलैत डाक, आ आइ हम स्त्रीके पक्षमे के छी? ओ चलि जाइ। घट्ठा फाड़ि कऽ धऽ देलखिन आ एहिमे लिख देलखिन, एक नग दू अथी, एकहि नग आ दू बाट लिख कऽ चलि गेला राजा। की दूर गेलखिन, कहलखिन के राजा के नौकर राखब के नौकर चाकर राखब? तऽ कहलखिन, एकटा माथा जे रहि जाउ, की करै छी? आ तऽ कानू। कहलकै, रहि जाउ। कहलखिन जे जे कहल जला खड़ा दिअ, पात करब, मधुर मिठाइ बनायब आ कंसार भंसार करब, जे कहब सब करब। कहलखिन, देलकनि हुनका जला खड़ा, हँसू लोकनि खर काटब, आगा करथिन, पछा पछा लागि गेलै। ओ जे हलुआइ गेल देखऽ लए तहन तऽ कहलकै, रे हम नौकर नहि राखब तऽ आ ततेक बिहाय गेलै, सब गेलै, किछु नहि रहलै। ई तऽ खौआ पड़ुआ छौ, एकरा एहन नौकर नहि राखब। राजाके भगा देलखिन। फेर की दूर गेलखिन तऽ दुःखसँ घबराइ नहि किछु आगाँ भागी। फेर गेलखिन, कहलखिन कि रचेली राखब, नौकर राखब, चाकर राखब तऽ कोन काज करबह? तऽ कोन पेरब, बच्चा खेलायब, जे काज करब, समझेबह, बाँटब, सब काज करब। कहलखिन, रहि जा, मजूरी नहि रहै, असिद्ध खायब, सिद्ध नहि खायब, अपन धर्म नहि छोड़लनि। विदा भऽ गेला। कहलखिन, रहि जा, चेरी सीढ़ी तऽ होइते पंडित कहलकै, बिना मजूरीके तऽ राखि लेलक। राजा ओहिठाम रहै, रानीके नींद टूटलनि, कानऽ लगली, चारू दिस तकै छै, राजे छला चलि गेलै, आब ककरा पकड़ली हम? कहलखिन, यौ राजाके देखल ने जाय। कहलकै लोक, ई के छौआ से बाटे देखलुआ जाय। हुनका भी रेखाके चेन्ह रहै राजाके। ओ देख कऽ रानी विदा भेली। एके नग दू बाटमे लिखल रहै। जाकऽ कहलखिन, यौ किछु लोकके सभटा महान मोन दऽ देलखिन जे कमाबो कऽ तऽ खायब, राजाके कते बात हम ताकब? जहन गेलखिन कि जे तऽ कहलखिन, नौकरनी राखब, चाकरनी राखब। एकटा महथा रहनि। कहलखिन, रहि जाउ, कोन काज करब? तऽ घर आङ्गन नीपब, बाल बच्चाके खेलायब, किछु करब, जे कहब सब काज करब, सिद्ध नहि खायब, असिद्ध खायब, मजूरी नहि लेब। कहलखिन, रहि जा। रखलकनि, देलकनि ओ सोनाके चानीके सबटा माजल आयल सराय बाटी माजल। जे गेलखिन गंगाजीमे, तेहन हिलकोर रहनि, सबटा दहा गेलनि। कहलखिन, की भेलो दाइ जे दहा गेलै? एते दिन रहलै बड़ा खा गेल तू हमर नहि राखब, राखब। फेर की दिना नौकरनी राखब, लखौआ रहए। ओ कहलकै जे कोन काज करब? बाल बच्चाके खेलायब, जे कहब सब करब। लखीरा राखि लेलकनि। राजा रहला तेजी ओतऽ, रानी रहली लखीरा ओतऽ रहऽ लगल। एक दिन की भेलै हन एहन समय एलै जे हमरा 12 बरख पुरैत तेलुआके कुकुर मरि गेलै। कहलकै जे ककरा ताकब गया जे नया लोक करऽ लए तू फेक आबऽ। ओ जे फेकऽ लए चललै, ई हम राजा छलहुँ आ ई कुकुर हम फेकू? रसालेके डोरी जखन बान्हि कऽ टाँगि दू जहन लोग एथिन जे पथा मारि कऽ पकड़ बुझि गेलनि। 12 बरख कुकुरोके अबै दिन बुझि गेलनि। ओ की केलखिन तऽ कहलखिन लोक कहत हमरा अहाँ कहितहुँ बना।